छियै आ सुनै छियै? देखियौ एगो, सुनू ने, की करै छियै? हँ, अहाँके फोन आयल तऽ से तऽ नहि अहाँ उठेलियै। अहाँ तऽ टेढ़ बनल छियै। आबि रहल यऽ, बुझलहुँ? घरवला आबैए, अपन कपड़ा लत्ता सैत लिअ, तैयारी आर भऽ कऽ रहू, बुझलहुँ ने? मुझे भी नहीं जाना। एगो बात कहू जे अहाँके ननदिके बियाह होइए? ननद का ब्याह शादी हुआ तो क्या हुआ? मुझे नहीं जाना है। वैसे ही सास उल्टा पुल्टा बोलते रहता है, उसके साथ लड़ाई होती, मैं नहीं अहाँ जाना। छोड़लियै सासुके? हँ? वो लोग भी तो छोड़ा है ना, वो भी तो मारा है ना। अच्छा, अहाँके मारलक, अहूँ तऽ मारबे केलियै ने। आइ सास माय छल, हँ, जो मारबे केलक तऽ हम मारि खा लेब। नहीं, वहाँ नहीं हाँ? जाना है। जहाँ सास अगर बहू ना मानते तो मैं वहाँ क्या करने के लिए हँ जाऊँ? तऽ भऽ गेलै, बुझलहुँ? साल भरिसँ तऽ बैसल छियै। आ कतेक दिन हमही सब रहब राखब आ कतेक दिन खुआएब? अपन तैयार रहू, अपन कपड़ा लत्ता सैंत लिअ। आबैए कब फोन आ केने रहा? छल, आइ आबैए। आ ताहिके बाद अपन तैयार रहू आ आयत तऽ अपन चलि जायब, बुझलहुँ? एना तक लड़ाइ झगड़ा सबके होइ छै। आ एगो बात कहू, ननैद यऽ, एके गो ननैद यऽ। एक चलू। एक ननद है, लेकिन ननद भी कभी याद किया? चलू, ननैद से अहाँके नहि पटल। अहूँ याद केलियै? अहाँके नहि याद केलक तऽ अहाँ याद मैं क्या केलियै? याद करूंगी? आइ तऽ हारि थाकि कऽ उएह सब अहाँके फोन केलक। भाभी नहीं मानती है। हारि थाकि कऽ नहि नहि मानै छै तऽ नहि तऽ फोन केलक। अहाँ तऽ नहि साल भरि कभी वो सही से बात किया है? कभी भी नहीं किया सही से बात। हँ, तऽ जाउ। सास तो बहू ही नहीं मानता है बिल्कुल भी। एनाहिते लगता ही नहीं है कि मैं उस घर का बहू हूँ। एनाहिते होइ छै सभक घरमे, बुझलहुँ ने? अहाँ जाउ, तैयार उयार रहू, जाउ जाउ। हँ। मेहमानके फोन आयल छलै, अहूँ पर आयल छलै की? हँ, सएह तऽ कहलियै हँ, हमरो करायल छलै जे तैयारी आर भऽ कऽ रहै, तऽ कहै छै हम जेबे नहि करब, रहबे नहि करब। हँ। कैला नहि कहू जेबै? जे एगो नहीं, ननैद मैं वहाँ छियै, नहीं जाऊंगी। हँ? कथी लेल नहि? शादी वादी जब हो रहा है, जब अकेले कर रहा है तो करने दीजिए। तऽ अहाँ अहाँ कऽ देबै? अहाँ कऽ देबै घरके जाकऽ? तो मैं जाके क्या करूँगी? हाँ? मेरे हाँ। शादी में जाने का आ क्या एगो जरूरत बात है? कहू, अहीं कहू उचित वला बात। आ साल भरि से फोन फोन केलकै, आ उएह सब हाथ थाकि कऽ केना केलकै ने? अगे हँ? एनाहिते होइ छै। आ घर सास पर तऽ झगड़ा होइ छै। मारलकै। बुझलियै? सास ने मुझे नहीं मारा। ओ अहाँके माय दाखिल छल, अहाँके मारबे केलक तऽ कोनो गुनाह नहि कऽ देलक। तो क्या गलत काम किया? अहाँ जे उनटा के मुझे मारलियै मारा था। अहाँ जे उनटा के मारलियै से? हँ। तो मैं गलत चीज फिर बर्दाश्त क्यों करूँगी? हँ, तऽ बहुते दिन राखू। पूजा राति छै। नहि नहि, बहुते दिन राखलहुँ, ठीक छै ने? आब नहि राखू। देखी, आब नहि हमरा सबके बस के बात। आराम से समझबियौ ने। आराम देखियौ, से समझे ला यहे ने। एनाहिते होइ छै, सबके घरमे झगड़ा होइ छै, बुझलियै? एगो लेकिन आबैके अहींटा के मतलब खाली थोड़े ने जे छोड़ू। घर छोड़ि कऽ चलि जेबै। अहूँके मैं झगड़ा अभी थोड़े आई हूँ, वो लोग खुद ही घर से निकाला है मुझे। एनाहिते यहाँ होइ तक कि छै। पति भी कुछ नहीं बोला। छोड़ ना। जे माय रहिते ने, बुझल ने, तऽ अहूँके एतो लड़ाइ झगड़ा होइतै। सभक घरमे लड़ाइ झगड़ा होइ छै। माँ होती तो माँ अभी जाने के लिए नहीं बोलती यहाँ हँ से। तऽ माँ के साल कैसे? माँ नहीं है तो इसलिए तो कह रहे कैसे हैं। कब खुआबतै? तोर बियाह दान भऽ गेल, तू सासुरमे नहि रहबी तऽ कतऽ रहबी? तू बता तऽ, हँ? आइ तोर भौजी रहै छै कि नहि सासुरमे? आइ जेतै। सासुर में रहते तब ना, जब सास बहू मानता तो। ए, एनाहिते होइ छै नोक झोंक। काल्हि तू सासु पर पीने तक अहाँ मनलियै सासुके? बुझलियै? अहाँ मनलियै? सास को मैं मानती नहीं हूँ। हाँ? मैं मानती, लेकिन इसने कभी दिया ही नहीं उधर जा मुझे बहुत सभक पसंद है। घरमे लड़ाइ झगड़ा एनाहिते यहाँ तक कि पति भी सपोर्ट नहीं करता हँ, तऽ मेरा। ठीक छै, आब हम अबै छी। आबै छै तऽ ओकरो बुझा बुझलियै? कऽ कहै आ दुनू गोटा आ सब जब नहि अभी सुनतै तऽ आइए बान्हि कऽ नहीं। मारबै ओकरो। प्रेम से रह। बुझलहुँ, बान्हि कऽ बियाह दान मारबै। छै, आराम से चलि जो। चाहता तो वो भी रोक सकता था। हँ, तऽ ठीक छै। मम्मी को फिर चिल्ला सकता था कि क्यों बात किया था, क्यों एगो बोला बात नहीं कहू बोला। अहाँ बोले से मायके मारितै? हँ। तो मारने के लिए नहीं कह रही, कम से कम मना तो कर हँ, तऽ सकता था ठीक ना छै, इस तऽ बात के अबै लिए। छै तऽ कहै छी, तोरा सामनेमे कहब। जब वो चुप रहा और अब आए लेने के लिए। तऽ ठीक छै। बाते नहि बुझै छियै। घरमे किछु खाना एतेक पीना बुझा बना दे। सुझा कऽ कहै छियै, ताहिके बाद लेके आवेला। अरे, ई कुर्सी सब किया अखने राखि देलियै? हँ, दियौ, नापिते हेतै ने। हँ? कनि माय आबि गेलखिन। हँ, निके रहू, निके रहू। आबि गेलखिन यौ। ई सब कथी लए लेलकै? भाभी, अहाँ कहिए। हँ, बैसू बैसू। भैया कहाँ? तहन आओर सब सब ठीक और ठाक सब ठीक है। छै? अपन सुना। बस, हमरो सब सब बढ़िआँ भऽ गेल, सबटा बियाह दानके ठीक ठाक। अरे, फिक्स सब चीज कऽ देलियै। ओ तऽ अहाँ कनियाके लेल आयल छलै। मम्मी कहलकै कि कनियाके लेके आबै लए। अहाँ समझाबै छी केना ने केकरा? ठीक छै, बैस बैस बैस। समझाबै नहि छियै? केकरा होइ छै? केकरा घरमे नहि झगड़ा होइ, पहिले ई बताउ तऽ। अरे, सबक घरमे झगड़ा होइ छै, सबक घर। जाइ छी कनि हम सब्जी लऽ। हँ, तऽ खनिए लऽ आनी। ठीक छै, ठीक छै। ई सब अनै लऽ आना। एते एते झगड़ा होइलाके बाद भी मम्मी कहलकै कि जो कनियाके लेके आबै। पुछियौ तऽ हमर फोन किया नहि उठाबै? एते कहूँ गुस्सा देखेलकै आदमी। हमहूँ तो हैत। फोन कैसे उठाए? अरे, गुस्सा हो गेल छलै जब ई मम्मी पर हाथ छोड़ि देलकै। बड़ पर हाथ छोड़े है? सएह समझलियै, कोनो बात नहि, लड़ाइ झगड़ा नहि तऽ होइ छै सबक घरमे, बुझलहुँ? आब जायत, आब अहूँ नहि बदमाशी करबै, अहूँ सही से हम नहि हाथ उठाबै छै भौजी, समझलियै? गुस्सा पीतल पर हाथ हाथ उठा उठाने देबै। की बात नहीं कर रहा है, कम से कम एक रोक भी बेर तो हाँ। सकते हो। अगर बस एक बेर मम्मी हमरा को भी माइयो ऊपर तो कुछ कर सकते कि ऐसा मत बोलो कि शुरू भेलै। हँ, काल्हि खुना उएह पुतहु ने एक चुरुक पानि लऽ कऽ देतै। आइ जे कि झगड़ा बेटी भेल एतै छल तऽ आखिर ओहे तऽ भेल। कोनो हम अपना मन से एलियै? कहलकै कहलकै झगड़ा लड़ाइ होय हँ, जो तऽ कनिया ठीक के छै, लेके सब आए। घरमे नहि देखै छै लड़ाइ झगड़ा, ठीक छै, आब जेतै। तऽ एते कहूँ मुँह कान फुला के रहतै? आब जे लऽ जेबै ने तऽ सहीसँ रखबै, बुझलहुँ? हम सहीसँ रखबै। पुछियौ कि कते हम प्यार करै छियै। हँ, तऽ ठीक छै, खाना पीना बना दै छी, खा पी कऽ आ तकर बाद हे, काल्हि चलबै खुना ने चलि ये? जायब। आ जेतै कपड़ा लत्ता सब चीज सैंत लेने छै। हँ, तऽ हम ज्यादा देर रुकब नहि। आइ रहि जाउ ने, काल्हि खुना चलि काम जायब। बहुते है भाभी, जानै छी शादी बियाह के। ठीक छै, तऽ खाना पीना बना दै छी, गेल हम। अहाँ सब नहि लाने एबै? तो पनीर अभी पानी अहाँ लाओ। सब नहि हमसब एबै? एबै। अरे मम्मी कहलकै छल कि कनिया के आब भाइयो खाना भऽ जाइ छै। बियाह छै ने, तहिया। तऽ आबि गेल। हँ, तऽ पनीर आबि गेल, जाइ छी खाना। भैया ज्यादा टाइम नहि, हम जायब। जाउ, खाना अथी करू गऽ आ लऽ ने, हम जाइ छी बनबै लए, अहाँ बैस कऽ बात करू, लऽ बैस कऽ बात करू अहाँ सब, ठीक छै ने? कथी बात करबै? ओ कहिए देलै ने मेहमानके। हँ, तऽ अरे हम रुकब नहि ज्यादा, काम है घर में शादी बियाह आ के। कपड़ा लत्ता सब लए लेलियै? खाना हँ पीना खा लिअ, तकर बाद हँ, से तऽ हमहूँ कहलियै, खाना पीना खाए घरमे कतेक एते झगड़ा होइत रहै। आ हे, एगो बात कहि दै छियै, छोट छोट बात के सहीसँ लेल झगड़ा रखबै आ करैत मारपीट जे करै छै ने, से नहि करबै। नहि करै छै आ मारपीट। कनि अपना माँओके समझा कऽ कहबै जे हर बातमे की छै लड़ाइ झगड़ा। अरे बूढ़ सूढ़ है, कनि बोले दे तऽ एकरो तऽ ठीक छै, बर्दाश्त अहूँ करैके बर्दाश्त चाही। कऽ कऽ रहबै, ठीक छै? बर्दाश्त करके तो रहती हूँ। ओ आइ है काल्हि नहि रहतै, अहूँ तऽ जानै छी। छैहे कि ठीक। कमसँ कम बुझै छै ने सब बातके, कनि झोका छै। हँ, तऽ ठीक छै, हम खाना बना दै छी। ख्याल कनि रखियौ। अहाँ सब कहिया एबै? एबै एबै जे शादी दिन। हँ, शादी हँ, तऽ आयल करब। शादी का डेट कब फिक्स आ सुनै छियै? हँ। कहलहुँ कि कनि दालि आनि देतियै, दालि पूरी बना ठीक देतियै। छै, ओना जाइ तऽ छी। छुछे आते थोड़े ठीक छै, अहाँ बैसू जेतै। तऽ हम जाइ छी कनि ठीक है। काम ठीक है, करै हम रुकब नहि ज्यादा देर हम। छी। खाना पीना खा ले, अरे ओहिके बाद खाना चलि ठीक है, हम खाना पीना बना जाउ। लो, उसके बाद जो कनि चले देखी जाना बाजार। भुजली ठीक हाथ है, उठा ठीक है, दही। ठीक। बुझलियै? आ कनि छोट छोट बातके लेल कनि समझबियौ कनि माँओ, ठीक छै? अरे हम तऽ समझाबते रहै छियै कि माँ मम्मी है, ओकरा कनि अथी करे, ओ बूढ़ की सूढ़ करबै, है, बोल झगड़ा छै, बोलते एकरा रहे। कतबो कहै छियै, कतबो बाजै एकरा तऽ छियै। नाके पर बस्ता रहे है, कनिको पता कुछ मम्मी बोल दे है। यौ, मामा गाममे रहि गेल छै ने, तऽ मामा सब एकरा कनि बुझिते छै, मामा गाममे जे छै धियापुता सब रभसि जाइ छै। देखियौ, मम्मी कनि देर बोल दे, फेर फिर तऽ अपन पुतहु से प्यारे करे है, प्रेमे से बोले मरिए, ई नहि बुझे है ना। ठीक छै, तऽ अपन प्रेमसँ रखथिन, बुझलियै? ठीक है, ठीक भैया, अहाँ से कोनो जे चीज कहब गलती हेतै तऽ हमरे से डायरेक्टे फोन करब। अहेँके फोन करब। हम अबै छी कनि अथी सामान सब लऽ कऽ। आउ, हम घरेमे